नमस्कार दर्शक बिन, अपने सबके स्वागत अछि अहाँ सबके अपन मैथिली कॉमेडी चैनल सातो बीजा नाच पर। हम उपस्थित भऽ गेल छी, हम कुंवर जी अपने सबके बीच आइ एकटा नवका अंक लऽ के, जाहिमे हम कोरोना वायरस के बारे में एकटा खुलासा करब, दोसर नेताजी के बारे में चुगली और महिला शक्ति के प्रणाम करैत हुनका बारे में हुनकर महिमा के एहिठमा हम गुणगान करब। एहिसँ पहिले अपने सब वीडियो में घुसि जइयौ, वीडियो देखैत में बिसरि जइयौ, तऽ एहिसँ पहिने हमर जे कॉमेडी चैनल छै सातो विजयनाथ, ओकरा अहाँ सब्सक्राइब कऽ दियौ और बेल आइकन के सेहो दबा दियौ। दर्शक बिन, कोरोना मौगी छै कि मुंसा से तऽ पता नहि लागल, लेकिन ई विधानसभा में एकटा चीज पता लागल। हम एकटा नेताजी से पूछलियै, यौ नेताजी, एकटा चीज बतायल जाओ कि अपने सब जे ई हजारक हजारक जे रैली में जे लोग सब रहते तऽ हुनका सब कोरोना नहि हेतै, आ मंदिर में किछु आदमी किछु भक्त जे दर्शन करथिन माता रानी के, तऽ अपने सबके दुर्गा पूजा में आपत्ति भऽ रहल है जे मने कोनो टेंट वेंट कुछो नहि बनाओ, एहिके पीछे की कारण छै? जे ओ जवाब देलखिन से अपने सुनबै तऽ बड़ा हँसी लागत। कहलखिन जे देखियौ, कोरोना के जे छै ने से झूठ पसन्द नहि छै, बोलिए, एहि दुआरे नेता सब तऽ रैली में झूठ बजथिन तऽ एहिठाम कोरोना नहि फैलतै। आ मंदिर में लोक चोरो जे रहै छै जे जाके सचे बजै छै जे हे माता रानी, हमरा से ई हमरा से गलती भऽ गेल, तऽ ओहिठमा जे सच बजै छै तऽ ओहिठमा सचे जतऽ सच बजै छै ओहिठमा कोरोना पहुँचै छै। ताहि दुआरे हमसब ई चीजके निर्णय करलियै जे रैलीमे कोरोना नहि फैलतै आ मंदिर आ मस्जिदमे जे हेतै से कोरोना हेतै, ताहि दुआरे हमसब ई फैसला उठेलियै। हम कहलियै धन्य छी मालिक अपने सब अहाँ सब। हमर एकटा नेता भैया छथिन, हुनका नेतागिरी से बड़ बड़ लगाव आ नेताके पीछे पीछे घुमैमे हुनका बड़ नीक लगै छै। हम कहलियै ई सब काज नहि करू, लेकिन मानैवला थोड़ी छथिन। बाइकमे रैली लऽ कऽ विदा भऽ गेलखिन आ रैलीमे जे गेलखिन तऽ देखियौ कथी होइ छै, देखियौ ई वीडियोमे। हम कहलिए हो नेता भैया, तोरा बुते विकास नहीं होला छ, आ विकास है वाला रहता तो हम आई के डेट में हमरो कोई काका कहता, तब तो विकास नहीं होवाला छ। तही पर मीडिया वाला विकास के पता करे के लेल गाम आबि गेलै आ गामे के मिललै हमर नेता भैया के सार के बहनोई के आ भाई के जे भौजी के जे पितिया साउस से आ हुनकर जे घर वाला छै तिनका से बात भेलै। देखू की कहलकै, सुनियो अपने। जी विकास पहुंचा है आपके गांव में? विकास हम नहीं थे यहाँ सर, हम बीमार थे, डॉक्टर के नहीं थे। ओना तऽ नारी शक्ति के महिमा अपरम्पार छै, लेकिन अपने सबके जे ई टैलेंट देख लेबै तऽ अपने सबके मन तिरपित भऽ जायत। देखल जाय। जोर का झटका है जोरों से लगा, हाँ लगा। हमर एकटा भैयारी छै, हुनका पुछलियनि जे भैया तोरा तऽ बियाहके 10 साल भऽ गेलऽ, 11 साल भऽ गेलऽ, एते तोरा सब भौजी से एते मिलान देखै छै, कारण की छै? तऽ कहलकै बौआ रो कारण तऽ एकेटा छै जे गलती तोहर रहो या ककरो रहे, तू एक बैगे तऽ हाथ जोड़ि के प्रणाम कऽ कहि दही जे गलती हमरे से भऽ गेल, झगड़ा के जड़ि ओहिठमा सँ खतम भऽ। बादमे भैया कहलक जे नारी जखन युद्ध के मैदान मे उतरै छै तऽ बहुत ही शक्तिशाली होइ छै, और जखन दूटा महिला के बीच मे युद्ध होइ छै तऽ युद्ध के स्तर की होइ छै से ई वीडियो मे अहाँ देखियौ। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार शराब बंद कऽ के ई जे टैलेंट छै हिनका अहाँ सब बर्बाद कऽ देलियै। अगर बिहार में शराब चलैत रहितै तऽ ई टैलेंट अपने के बहुत जगह देखे के मिलता। ई वीडियो में अहाँ देखियौ। रो रो बाई किसी से कोई प्यार ना करे, बड़ी महंगी पड़ेगी जुदाई किसी से प्यार ना करे। दिल देता है रो रो दुहाई किसी से कोई प्यार ना। देह पर चुट्टी बैठ जाए आ देह पर कोनो चीज गिर पड़ा तऽ देह कुरियाबै के इच्छा सबके होइ छै जे कोई धियो पुता के लोक कहलक जे कनि कुरिया दऽ एना कऽ कुरिया दऽ। लेकिन हम अपने के जे वीडियो देखा रहल छी अपने देख के दंग रहि जेबै जे एहनो एहनो मशीन से देह कुरियाबै के लोक चेष्टा करै छै। देखियौ एकर की भऽ सकै छै, अपने से ई वीडियो में देखियौ। की कहब मित्रगण, अंग्रेजी तो हमरो नीक नहि अछि। दोस्त बाजार अंग्रेजी में नीको गप कहै छै तऽ बुझबे नहि करै छै, तऽ की बुझबै नीक बजा में हमरा हेतै ओ हमरा बेइज्जती करैया। लेकिन हमरा एगो चीजके पता लागि गेल जे हमरा कोन टाइपके मास्टर साहब पढ़ेलखिन अंग्रेजी, से हमरा आइ पता कऽ लेलियै। अपनो सब देखियौ केहन मास्टर हमरा सब पढ़ेलखिन तऽ अंग्रेजी किया नहि एहन हेतै। देखियौ ई वीडियोमे। D A N D A N G E R G E R O U S O U S डंगर। वाह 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 कलम वाली भाई वाह। देखा देखा उजड़े चमन हमारे देश का भविष्य। P H Y S I O L O G Y प्याजु लुगे। दर्शकबिन, हम कार्यक्रम के अंतिम भाग में पहुंच गेल छी, तऽ अपने सबके हम जाय जाय छोड़ल जा रहल छी। नैना बुटका के माटि में गरल जे प्रेम छै, ताहिमे ओंघरायल जे स्नेह छै, से वीडियो अपने सबके बीच में हम छोड़ल जा रहल छी। और अपने सबके दुर्गा पूजा के बहुत बहुत शुभकामना। चलू सखी चलू सखी मिथिला नगरिया, मिथिला।